पलटू चाहो, ओ पलटू, कहाँ गेल हो? के छी? बौआ, बाबू नहि अछि घर पर? नहि, हमर बाबू नहि छै एखन घर पर। की कहै छो? काज छलै एकटा। है तऽ बोला नहि तऽ एतेक अटैक की लए देलहो? तोरा मुँह के लगै छै बकार बंद भऽ जाइ छौ की? की भेलो? बौआ, बोला ने, की कहै छौ तऽ हम कहि देबै बाबूके। ई ड्रेस। ड्रेस की भेला हो तोरा हो? केहन ड्रेस अहाँ पहिरने छी? सुझाय नहि दै छै। आँखि छौ कि आलू के फाँक छौ? केहन ड्रेस पहिने छै तू? केहन पहिने छौ जे धोती रोड पर घिसलाइ छौ तोहर? ई तऽ हमर मिथिलांचल के संस्कार छै। आ ई कथी पाकिस्तान के छियै कि? इहो तऽ छियै मिथिलांचले के। ई मिथिलांचल में चलै छै। तऽ कथी चलै छै? ई मिथिला के संस्कार छै। है, ज्यादा जे छै से ओ विद्या एतऽ जे छै से पोथी पुरान लग एलहुँ पढ़बै लए। एतऽ कोचिंग के पढ़ाइ होइ छै जे बोर्ड लागल छै? बौआ, हम तऽ मास्टर कोचिंग कोचिंग तऽ नहि देखने छियै। एतऽ पढ़ाइ करबै लए एलहुँ कि लेकिन तू एलहुँ हन? लेकिन हम एहनो ड्रेस हम नहि आइ तक मिथिलांचल में देखलियै कोनो लड़की के पहिरे। है, तऽ कथी छै हमरा ड्रेस में? देखो तो, कथी छै? देखो, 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 देखो ने। से अहीं बौआ पढ़ल लिखल आदमी छी, अपने से झाँकि के देखियौ जे एहि ड्रेस में की छै। कथी छै हमरा ड्रेस में? तू हमरा कहबो तऽ नहि। की भेल हो? हमर बाप में ड्रेस दै छै खरीद के, से ओकरा अखरे नहि आबै छै, आ तोरा एते दामी देख कऽ तोरा जे छै से ई जी से सही पानि बात गिरऽ छै जे हम नहि दऽ रहल छी अहाँके, जरऽ अहाँके लगलक माय जे। बाप दऽ रहल अइ, लेकिन खरीदै तऽ छी अहाँ अपने, अहाँके माय बाप नहि खरीदै छै। हाँ भाई, हम कथी भेलै हँ? आँय, की भेला? की भेलै देखै नहि छहक? कथी? ई मिथिलांचल के संस्कार छै से तू ही कह। नहि रे, सखिया बात गेलै हन आ बुढ़वा। अब जखन तू अबै छै नहि तखन हो हमरे काका, कहै छै जे की भेलै, की की भेलै, जरूरत की छै? तऽ भेलै? एलै हन तऽ कहलकै हमरा बाबू के नाम पुछलक हन, तऽ ई किया एना करै छै? सुन, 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 सुन। की कहै छौ? सही नहि कहै छथुन। कथी सही कहै छै? ई अपना मिथिला के ड्रेस छै, बता, पढ़ल लिखल संस्कारी भऽ कऽ। कक्का, तऽ ई ड्रेस में की भेलै? तू पढ़ल लिखल छी कि नहि? तऽ पढ़ल लिखल तऽ हम छियै, तऽ तें नहि हम कहि रहल छियै। ई मिथिलांचल के ड्रेस लगै छौ? कक्का, तऽ ई ड्रेस नहि पहिनै छै मिथिलांचल में? देखै छियै केहन केहन के जे छौड़ा मर्दावा बुढ़वा के सबके जी से पानि गिरऽ लगै छै, आ तू एहन बात बजबो? ई अभद्र ड्रेस ककरो देखलियै पहिनने? लाज शरम कनिको छौ कि नहि? बेच खा गेलै। सही, ओ सही कहै छथुन तऽ तोरा कह देली लगलू हन है। लाज शरम कर तऽ मुँहे में घाव कर। टटीबा बुढ़वा सब आबि कऽ एतऽ जे छै से लाज शरम हमरा कहैया। सुन, सुन। आँय? सुन। किया तू हमरा कहै छो? हम सब गई? तऽ मूर्ख छी, स्कूल के मुँहो नहि देखने छी। तू सब तऽ गाँव गमार के छो, इडियट। हाँ, सुन न, तऽ गाँव गवार के छी ने हम, तऽ गाँव गवारे के बात सुन ले, नीक बात कहै छियौ। ई कथी अपना कहै छौ? अपना मिथिलांचल के परंपरा नहि छै ई ड्रेस। नहि छै तऽ तोरा के लिए देह जर छै? तू जा, जा एहिठमा हमरा अंगना से, जा, जा हमरा घर से। छोड़ि दह ई। आ एक लिखिन लाइन हन पढ़बै ले। एक लाइन पढ़ि की लेलकै इंग्लिश? बौआ, नहि मानबी? एक लाइन इंग्लिश पढ़े के नाम लेला। कम एकरा- here, come here. नहि, देख ल। इंग्लिश पढ़ल छै से तऽ हमहूँ कहै छियौ, तऽ कनि संस्कार कहाँ बौआ। भूलि गेलै? ओ इंग्लिशे के साथ के संस्कारो के पी कम गेलै। हेयर मतलब कथी होइ छै? बैस जाओ। कहै छियै गटअप। गेटअप मतलब कहै छै अंदर चलल ले। फटाफट के बच्चा खसाओ तटीबा बुढ़बा, दिमाग आर तोहर इडियट। बौआ, तू गेटअप कहले, गेटअप मतलब फटाफट गेट पर चलू। तोरा कहलियै घर जाय ले, अपन ये वापस बौआ, जा। हमर हमरा बाबू सबके नहि छथिन एतऽ। बुझायल जे कहै छै गेट के अंदर चल। माय गॉड। गेट आ अंदर हमरा भेल गेट अंदर। गेट अप मिस मतलब जा अपना। मिस मतलब? मिस मतलब चल जाओ, यहाँ से जाओ। यहाँ से जाए। इडियट सब कहाँ के। मतलब गाँव। यहाँ से जाके ईंटा लेके आना है। माय गॉड, पागल एकदम, गांव गंवार के सही ओ बुद्धू सब कहै छै छी। जे हम पढ़ल लिखल छी। माय गॉड मतलब बिस्कुट कोई है? माय गॉड गुड का बुढ़ा, यहाँ से चले जाओ। चलो भाई। पागल तहिने पागल बना के जेहो रख बचल देलक छै हमरा। सेहो पार कऽ देतह, बड़ा जे ओकरा से मुँह लगाबै छै। लेकिन माय गॉड, मिथिलांचलके शायद कथी कथी कहै छलै, लेकिन बूढ़ पुरान छै, हम तऽ बच्चासँ यहाँ नहि रहलियै, लेकिन पूछि लै छी। हमर बाबू तऽ बुझबे नहि। हौ कक्का, हौ कक्का। बुझाइए। ए केने एने आबऽ तऽ। बौआ, कोनो गारि देनाइ बिसरि गेलहुँ की? नहि काका, कहलहुँ कि अहाँ कथी कहै छलियै मिथिलाञ्चलके पेन्हावा ओढ़ावा? हम नहि बुझलियै, हमरा फेरसँ समझा दिअ ने। हमरा तऽ ध्याने रहे कतऽ हम समझा तऽ- दहक कक्का। हमरा दिमाग रहे जे हम दिल्ली मे समझाबऽ। छियै मिथिलांचल के एहन पहिरावा ओढ़ावा नहि छै। ई ड्रेस एहिठाम नहि चलै छै। तऽ एहिठाम चलै छै जे पूरा देह के कपड़ा, लड़की के पहिरावा ओढ़ावा छै जे पूरा देह ढकल रहक चाही। अच्छा। और एहन ड्रेस अहाँ ककरो नहि देखबै पहिरने। ई नहि पहिनै छै? नहि। लेकिन काका, अहाँ तऽ ठीके कहलियै। आइ हमरा 1 महीना भऽ गेल हन दिल्लीसँ अयला, लेकिन एतुका तऽ वातावरण, कल्चर, हम भाषा समझि गेलहुँ जे मैथिली की बोलै छै, लेकिन पेन्हावा ओढ़ावा हम आइ तक किछु बुझने नहि रहियै, आओर हमर बाप माय तऽ ई बात समझेबे नहि केलखिन। लेकिन बहुत बहुत धन्यवाद काका, जे हम गारि आर पढ़लहुँ से माफी मांगै छी। नहि, नहि, वापस हमरा दऽ बौआ, दिअ अहाँ गारि। लास्टो में एहि बात के अहाँ समझलहुँ, हमरा सबके बहुत खुशी भेल। हमरा एहि बातके खुशी भेल जे अहाँके कहलहुँ, अहाँ हमरा 10टा गाइरो दऽ कऽ अहाँके तऽ समझ मे आयल आबि ने गेल तऽ कोनो जे बात नहि। हमरा काका ठीक कहै छै। खुशी मिलल। ओहिसँ बड़का खुशी कोनो नहि छै। ठीक छै काका, बाबूजी नहि छथिन, चलू ने तऽ कनि भेज पानि देबै। पी लेम, चाय आर पी अच्छा, लेब। भेलै नहि, फेर बौआ। देखबै। ठीक छै, गोर चलू, लागै कनि- छी। चलू। ठीके कहै छलखिन काका जे अपन मिथिलाञ्चलके पहनावा ओढ़ावा की छै। रातिमे आओर जे कमी छै से अपना मायसँ पूछि लेबै। ठीक छै।